जितिया पाबनि बड़ भारी, धिया-पुताके ठोकि सुतेलनि आ अपने खेलनि भरि थारी। जय मिथिला, जय मैथिली। हम उपस्थित छी जितिया पाबनिके सम्पूर्ण जानकारी लऽ कऽ। तऽ एहि बेर जितिया पाबनि 23 सेप्टेम्बर सोम दिन तेल खैर चढ़त आओर जिनका पितर पितराइनके दही चूड़ा चढ़ै छनि से सब चढ़त आ ओहिके बाद हमसब माछ मड़ुआ नोनी साग ओलके तरकारी ओलके चोखा ई सब खायब आओर भिनसरिया राति भोरहरबा जकरा कहै छियै तखन अपना सब औंगठन करब। 24 तारीख मंगल दिन उपास अछि। 25 तारीख साँझमे 5 बाजि कऽ 6 मिनटके बाद पारण अछि। 24 तारीखके साँझमे अष्टमी पड़तै, ताहि दुआरे प्रात भने 5 बाजि कऽ 6 मिनटके बाद पारण छै। तऽ अपना सबके सहऽ पड़त भोरेसँ। आ एहिबेर मंगल दिन उपास छै तऽ खरजतिया सेहो लागल छै, तऽ नव पबनैतिन एहिबेर शुरू कऽ सकै छथिन, लेकिन एहिबेरके पाबनि बहुत भारी छै, तऽ जे भी केओ उठायब तऽ सोचि समझि कऽ उठायब, कियाकि शुरुआतेमे बड्ड भारी पाबनि भऽ जायत। धन्यवाद।